भगवान ई के है गुड्डी गुड्डी भाग पुलिस चलो भाग भाग पुलिस भाग नहीं सकते और तुम दोनों रुक जाओ। हो आज जेल होई कल बेल होई आ परसों से उहे खेल होई। बाबू लो खो खाओ खाओ तुम। हाँ ऐसा ही डार्लिंग जी आप खाओ। क्या कहीं का तुमको थाना में जो है सब बंद करके इतना पिटाई करेंगे, इतना पिटाई करेंगे, प्यार का भूत उतार देंगे। तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में गुलरी के फूल बन जबई पियबा के देश में खारा रहा तू गेट पर बिहौती ड्रेस में। थाना में भर देंगे आपको। अरे कुत्ता हाथ छोड़ो। तोरा तू चल आय हमरा बेटी के देते विवाह करती तू आ से लोग के भागे दे। गुड्डी नहीं रुके के छौ, तोहर बाप तोरा पाछा कर रहल छौ। भाग भाग गुड्डी भाग। अरे बाप रे रे, तू चल जेना हमरा बेटी बेइज्जती करे छे तेना के तोरो करबो। कोनो चुनालाल हमर बाबू पीछा लगल छौ। पकड़ा जीवी तो। अरे हाथ में लागल के छौ, तू रुके के नहीं छौ अपना दुनू गोटा के। भाग। ये गेले अपना बेटी के हम विवाह लगेने छलै आ से मंडप पर से लगे भागि गेल। ये चौरा पट्टी वाली है, ये चौरा पट्टी वाली की बात? ये जुलुम भ गेलै ये। जुलुम भ गेलै? हां ये। अरे की बात छै? अरे ई सुनू ना। अरे बाजू अहाँ ना। के दियोर चूना लाल झूना लाल के बेटी के लके भाग गेलै। हे भगवान, हमर दियोर छोरी के लके भाग गेलै? हां। झूना लाल के बेटी के लके? अरे एतबे नया छोरी के बरियाती आवे वाला छेले हन। आ छोरी के बरियाती आवे वाला छे, इनके रात में बियाह चले आ से ओकरा लके भाग गेलै। ये हां ये, आ ओइ पता दैया ये, गे, गे, जहाँ झूना लाल बुढ़वा कथी कहै छले, हम जाइ छियै मुखिया जी के कहैला। मुखिया जी के कह नाक कान कटबेलकै, कटबेलकै नाक कान। जे आइये। बात के डर छलै वएह बात भेलै। कमाई खटाइला तऽ होय नहीं है, भरि दिन यानी से ओनी बौआ छिछियाइत रहै है आ छोरी के लऽ कऽ भागि गेलै। बाप रे, लड़की के बाप गेलै। आ ये मुखिया जी कहतै केना नहीं ये, आँय केना नहीं मुखिया सरपंच के बोलायत? उ तऽ कमे है, दोसर कोई के घरे तऽ थाना पुलिस उतारि दीत। आँय शादी होय वाला रहलै दै लड़की के लेके चलि गेलै। ई कोनो नीक काम भेलै? गांव घर में तऽ हंसी हंसारत कऽ के धऽ देलक अहाँके दियौ। गदैया गदैया, लड़की के बाप मुखिया जी के कह गेलै, एकर मतलब पंचायत तऽ जरूर बैठतै, जरूर पंचायत बैठतै। या पंचायत कोना नहीं बैठतै? वहाँ के बेटी नहीं, पूरा समाज के बेटी है। उ लड़का जे गलती केलकै हन ओकरा देखाव से और कोन लड़का गलती कऽ सकै है? हैं? आइ अहाँके घरमे भेलै, काल्हि ओकरा घरमे भऽ जेतै। ताहि दुआरे एना जे समाज बुझब खराब भऽ जायत, ताहि दुआरे एकरा जे पूरा सबक सिखाए पड़तै, बुझलहुँ कि नहि? ओकरा गली ना कहलियै ओहि लड़का के। कोई कहाँ रहै छै? रहै छै परदेश में, तऽ की हम जेबै ओकरा तऽ? अरे आखिर कोई ना कोई होतै ने घर पर गार्जियन ओकर यौ। ओकर एगो भौजाइ रहै छै। तऽ भौजाइ के लऽ पकड़ के पंचायत के बीच में नहि ओकरा हम सवाल गेलियै। पूछल जेतै। आँय नहि गेलियै ओकरा तऽ। पुलिस में खबर केलियै? नहीं, कोई हमरा सपोर्टे नहीं मिले तऽ अकेला हम की सब अथी। अहाँ के हम पूरा सपोर्ट करब। पहले चलू ओकरा भौजाइ से पूछ लै छियै की करतै कहाँ करतै। अगर नहीं मानतै तऽ सर के जेल करा देबै, जेल। हो आज जेल होई कल बेल होई आ परसू से उहे खेल होई। अरे चुनालाल कहिया तक ला ई मकई खेत ने अरहर खेत ने अपना सब नुकाइत रहबी? ये घबराई कथी ला छै? तोरा शादी के मंडप पर से भगा के लेलियो हन तऽ कतऽ रहबै नहीं रहबै ओहि के व्यवस्था हम नहीं करबै गे। तोरा ओहिमे किया चिंता करे के जरूरी छौ? हाँ? चिंता केना नहीं करी, एना नुकायल छै, केओ देखू के लेती तब। नहीं कोई देखते, नहीं कोई देखते। दोसर के देखे से पहले एतऽ से पार भऽ जाइके है, बुझली। अखन ते हम अपना मंगरुआ दोस्त के फोन करै छी आ ओकरा से फोन पे पैसा हम मंगवा लै छियै किछु, आ तकर बाद की करे के स्टेशन पर जाकर दिल्ली के टिकट कटा के दिल्ली चलि जाइके है। दिल्ली के रहियो? अरे दिल्ली हमर नानी गांव भेलै। तोर नानी गांव दिल्ली ने छौ? नहीं गे, एक्चुअली में हमर नानी गांव भेलै हसनपुर, लेकिन हमर नाना की केलकै एहि नानी के छोड़ के हसनपुर में आ दिल्ली में गेलै ना कुल्फी बेचै लए, तो ओतै कुल्फी बेचैत बेचैत मोहल्ला के हरियाणवी मौगी से बियाह कऽ लेलकै। ओ तो तोरा खानदान ने सब भाई के परा के बियाह करी ह? गे रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाई पर बचन न जाई। देखी देखी फोन लागल छलै। हेलो। हाँ मंगरुआ दोस्त, हम चूनालाल बजै छियौ। चूनालाल? अरे सारे कतऽ तू छे रे? की कहियौ दोस्त, जै छौड़ी के लऽ कऽ भगलियौ ना, उएह छौड़ी के लऽ कऽ मकई में नुकायल छियौ हम। अरे मकई में तू नुकायल छी? मकई में काटि देतौ, काटि ओकर बाप जेकर लड़की तू लऽ के भागली हन। गेल छलै मुखिया जी लग, आ मुखिया जी पुलिस वाला के फोन केलको हन, सार अपने पीटतो एतो तऽ। अरे तोरी में बात मुखिया जी तक पहुंच गेलै रौ भाई, तब तऽ बात गड़बड़ा जेतै रे। आँय कहलियौ की दोस्त, किछु पाई के मदद करना, हम अखन के अखन दिल्ली निकलबै। रे सरबा, हमरा दरमाहा तरमाहा नहीं मिलल हन, ओ नहीं तो तू हमरा मोबाइल पे फोन उन नहीं कर, नहीं तो हमहूँ बीच में फंस जाब तो साला हमरो मारत। रखै छियौ। देख फोन काटि देलकै। पैसा फोन काटि देलकै। पैसा नहीं देलक। अरे पूरा बातो नहीं सुनलकै तऽ ओ पैसा के की आब करै छी? आँय, तब की पैसा के नाम करबै? सुनते मात्र फोन काटि देलकै सरबा। तऽ आब की समझ कथी में नहीं होतै आ आबै। की करबै? की करबै, की करबै, की करबै, की करबै? लग पास में कतौ रिश्तेदार है कि नहीं है? हाँ हाँ मौसी होता, चलल जा मौसी होता। कहाँ गया? छोड़ेंगे नहीं घर में जाके, से कहाँ गया से बताएंगे। जाओ सुन बाबू, छोड़ेंगे जाओ, कान खोल कर जाओ। कच्ची करके हम करेंगे, हम लोग के भाग गया से बुझ रहे हैं। अरे रास्ते से कोई कच्ची रास्ते से आप काम करेंगे क्या बुझ रहे हैं? हमको हमको इज्जत रहता है। कोनो काज जाय अथी से करू ना, समझदारी कच्ची से। रास्ते से अच्छा, तू क्या छोड़ देंगे। ये हमर घर अंगना के की हाल कर देलकै के माय के माय। मुखिया जी। हाँ। आहा हमरा घर में कथी मार करवावे लिया? हां हाय मार हम करवाबै छी, हम करवाबै छी मार। हाय अहाँ के देवर जे इनकर बेटी के जहाँ विवाह शादी होय छलै मंडप पर से उठा के लऽ के भागि गेलै हन, कते बड़का गलती केलक हन। देखो मुखिया जी, हमरा अंगना में आब का उमकी नहीं झाड़ू, जरूरी नहीं कि गलती हमर दियोरे के है, गलती इनकर बेटियों का भर सकैया। प्रैक्टिकल हुआ, हमरा बेटी के गलती है। गलती कहीं भी दोनों तरफ से हो छै, एक तरफ से कतौ नहीं। फट छोटी मुआ बड़ी बात हैं, अहाँ के देवर गलती केलकै हन त गलती केलकै हन, ए बात के यहाँ जाय गलती मानियो। अच्छा हमर दियोर जब लका भगलै छौड़ी के त बिना छौड़ी के मर्जी के, कि छौड़ी के मर्जी होते तब लका भगलै। अहाँ बुझै छियै, अहाँ बुझै छियै के समाज के हम प्रतिनिधि छियै पूरा पंचायत के, आ हमरा समाज में केना समाज के चलाबै के हम जानै छियै। अगर समाज के प्रतिनिधि छलखिन हां तो पंचायत में बजा के तब पंचायती करथिन, ना कि घर में आबि के सामान तोड़फोड़ करथिन। हाय मुखिया जी, हट जाओ, वाह बक्सी झोका के मार देबौ तोरा हम। नहीं देखै छी केकरा में कते पावर कथी छै। नहि देखै छियै? देखै छियै। एते हिम्मत कता भऽ गेल अहाँके? बेटी वाला भगत ताव बतियाइ है ताव ना। ताव नहि बतियाउ हम। ए छा पटी वाली सासरी गलत बाजि रहल छै अहाँ, अखनो यहाँ गलती माने कि हमर देवर गलती केलकै हन। अरे हम थोड़ी ना कहलियै कि केकरो बेटी के लऽ के भागि जाओ। अगर हमरा बेटी के कोनो खूनो चाहिए तो आप लोग को छोड़ेंगे नहीं, खरोच निकाल देंगे आप। बेटी के स्क्रैच के त डर छला हन त कला भागल हमर दियोर जरे, कला भागलै? हां ना भागतै, बंद करे तो बेटी के घर में से ना खुला सार जगह छोड़ दियो। हे आ त सार परा के लड़ाई नहीं है, अहाँ के हम चेतावला एलौ हन, यदि 24 घंटा के अंदर अंदर एकर बेटी के यहाँ देवर अहाँ के देवर वापस नहीं करतै त हमरा आगा बढ़बै, हम आगा बढ़बै। कान खोल के सुन लिया। चलो जाओ बाबू, चलो बात त कहबै। हे भगवान, सब घर पर आबि कऽ धमकी एलकै तैमे मुखिया जी लड़की वाला के साथे छलै हँ। आँय की होतै नहीं होतै के देखऽ गेलै हँ, की पता केस फौजदारी कर देतै, के सम्हारतै? घर पर कोनो मर्द पुरुष नहीं से सब बाहर भीतर खटै है। आँय अकेला मौगी मेहर भऽ कऽ हम की करबै? ई हमर दियोर की केलकै, कोन कुकर्म केलकै, तकर परिणाम हमरा भोगऽ पड़ैया। की होतै नहीं होतै से नहीं जान। लोक कहै छै गैस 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 के जमाना एलै, गैसे पर हम बनायब, आ हमरा देख चूल्हा पर जे छै लकड़ी से झट सन खाना बना लेलहुँ। भातो जे छै पसा देलियै छल, कनिए पर सोन्हा देलियै, उतारि दै छै। आब देख भात बना लेली, आ कोबी आलू मटर के तरकारी बना लेली भरि लोहिया। आ एक रत्ती खाना बनाबे में जे छै लोक सब क्याँ कू क्याँ कू करैत रहै छै। खाना तऽ बनाइए लेलियै, कनि खा पी लै छी आ तहन जे छै बन निकलबै कनि घास भुस्सा लए। हो दे हो दे करैत रहै। मौसी, मौसी। आँ? गोर लगता है। आहा, नीके रहू, नीके रह, नीके रह। मौसी, मौसी के गोर लग, मौसी के गोर लग। रे, ई के छै? ए। हाँ। एने जा, एने जा। मौसी। आँ? ई लड़की छै, एकरा से हम बहुते प्यार करै छी। गाँवे के छै। एकरा बाबू लग गेल छलियै मौसी, कहले कि अहाँ बेटी से हम प्यार करै छी, अहें बेटी से हम बियाह करब। लेकिन एकरा बाबू के केतनो मनेलियै, एकर बाबू ने बात मन मोजर केलकै। एहि लड़की के दोसर ठाम बियाह करै छलै एकर बाबू। ई हमरा फोन कऽ के कहलक से एहन दिन एहन राति छै। हम मौसी खेसारी खेत में छलियो, ओतऽ से इएह लेलियो ब्याह लेलियो। एकर गप सुनि के सोझे घर पर गेलियो, कुर्ता पैजामा पहिरलियो, छिरना ठा डाँड़ में कसलियो आ सोझे एकरा घर पर पहुँचलियो। मंडप पर से एकरा भगा के लऽ के एलियो मौसी, भगा के लऽ के एलियो हन। अच्छा। हाँ। तऽ तू भगा के एलही? आई, मौसी मारली किया? लागै छौ जेनाकि पाकिस्तान से तू जीत के एला। बुझी। बुझले? आँय? अरे। वो तऽ मेडले जीत के एलियै ना। बजर खसुआ, तू ई नीक काम केली हन? आँय, मेडल जीत के एली हन? आँय रे, विवाह शादी लोक एना भागि के करै छै? आँय? मौसी, तऽ हम एकरा से प्यार करै छलियै। बस आ कर। ई कहलकै कि अहाँ से हमरा जब नहि बियाह हेतै तऽ हम जहर माउर खा के मरि जायब, फांसरी लगा के मरि जायब, तऽ हम मरै दैतियै? ओहो। ई दोसर लड़का से बियाह कर ला नहीं चाहे है। अरे चुप कर। एही दिन ला तोरा माय बाप पोस के जे छै एते बड़का कऽ देलकौ जे अपना पसंद से जाइया कोनो छौड़ी के उठा के लऽ आइ? एही दिन ला रे? मौसी, बहुत आशा और विश्वास लऽ के एलियो हन तोरा न। हमरा किछु दिन रहै दे एतऽ। आ कहलियो कि रहै से पहिले हमरा दुनू गोटा के खाइ ला दऽ दे पहिले। अरे सुन। आय। हम तोरा कहै छियौ, अरे तोहर बड़का भाय के देखी, कते सुंदर जे छै उ कमाय धमाय छै। आँय, अपन घर बसेने छै। भौजाई के देखी, कते सुंदर से घर दुआर चलबै छौ। आँय, एगो बूढ़ बाप छौ, तूहू कमैतही तऽ आगा जे छै और तरक्की करती। आ से तऽ दूगो रुपैआ कमेला भेलौ ने, अपना पैर पर खड़ा होता, शादी विवाह करते, से तऽ केला ने। ओहि ला तऽ बुद्धि भगवान जी बुझाइ छनि तोरा हेरा गेल छलै। बाँटै छलखिन ब्रह्मा जी बुद्धि ने, तऽ तू जे छै कतौ जाकऽ बैस गेल छलही आ एहि छौरी से जे लऽ एली हन तऽ एकर बाप माय खोजैत नहि होतै रे बजर खसुआ? बिना बुझे के एकरा भगा के लेलियै मंडप में से। आँय? जे ज्ञान छलै तेना ओकरा उठा के लऽ के चलि एलियै गे। बुझा। आब चाहै छियै एकरा से मंदिर में बियाह कऽ लियै पटाक से आ सोझे दुनू गोटा के घर बैस जेतै, बढ़िया रहतै। तू तू सिर्फ अपना हाथ से आशीर्वाद दऽ दी हमरा कि निके निके घर बैस जाए आ एगो दूगो धिया पुता जनम। हाँ हाँ, कियाकि बड्ड शुभ काम कऽ के एले हन ना, तै चलते तोरा दुनू के हम आशीर्वाद दऽ देबो, बुझलही? अब ई सब गप छोड़। कहलियौ कि दुनू गोटा के हमरा बड़ जोर भूख लागल छौ। देखै छी, इहो बेचारी के भूख लागल छै, पजरा देखै छी सटकल छै। आँय? शरम होइ छौ कि एतऽ पर हम खड़ा छी आ केहन बात बजै छै? आँय, कहू तऽ, हमरा आगू के जलमला कनिको तऽ शरम लिहाज कर। मौसी, तू दे चूल्हा लग चल आ जल्दी सन हमरा खाना परस के दे, दुनू गोटा के दे जल्दी, भूख लागल हो बड़ जोर। की कहियो मौसी, हम सोचलिए कि अपना मौसी ओतऽ जायब, हमर मौसी कोनो तरह के दिक्कत नहीं देत। आँय? सब किछु हमरा साथ देत सब किछु में, लेकिन तू तऽ तेना तेना बात बाजै छी, हमरा तऽ ठहरिए नहि चुप। देबे। चुप, तोरा हम साथ देबो। बड़ नीक काम कऽ के एले हन, तै चलते जे छै तोरा हम साथ देबो। मौसी, किछे दिन के बात छै, किछु दिन तू हमरा खाली रहै दे तू अपना ओतऽ आ तकर बाद हम तऽ देखिए बड़ ठंडे या सोझे चलि जेबै हम एनिए से एनिए बम्बई। बम्बई जाइ छै या दिल्ली जाइ छै, हाले खोगा घर में। आ हमरा कनिया के नहि देबही? तू खोगा ना, हम बाद में दै छियै ओकरा। चलू, अहाँ आउ, आउ हमरा लग ये आउ। ये ये, एम्हर सुन, एम्हर सुन। ये सुनिए, मौसी से बातचीत हो जाएगा ना? हाँ। तो तुम आ रे जो ना, खो ना तू। अहाँ एम्हर आउ, एम्हर आउ। आइए, अहाँके शरम लिहाज नहि होइया? आँय, एक तऽ विवाह शादी कऽ के एना जे छै भागि गेलियै, कम से कम ढंग के कपड़ो तऽ पहिरते। एकटा डोरी देखाइ छै। मौसी जी। धरू, माथा पर नुआ धरू। मौसी जी, हम चोना लाल से बहुत प्यार करती हूँ, उसके लिए मैं जान जान भी दे दूंगा। चुनालाल से प्यार करती हूँ, मैं जान दे दूंगी। आब जे छै ना अंडा में से बच्चा फूट के निकले छै, कहै छै हम प्यार करती हूँ। मौसी जी, बहुत प्यार करती हूँ, बुझो ना बात आप। बुझो ना बात आप। है अहाँके बाप नहि खोजैत होत कहियो तऽ गाँव घरमे कते थू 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 होइत होतै आँय एहि दिन ला पोसि पालि कऽ नमहर केलक जे एक दिन जाके हमर पगड़ी गिरा दिया आँय प्यार ने कुछ भी नहीं देखता बेटी है कहै छै दुनू कुल के मान रखै छै शादी विवाह कऽ दै छै तऽ आ ई जे छै एहने एहने के देख कऽ जे छै आइ काल्हि के बाल बच्चा सब बिगड़तै ने आँय केहन बेशर्मी वाला काम केली हन नीक से कपड़ा लत्ता ढक कर रहू हमरा लंग एली हन तऽ बुझलियै कि नहि हाँ ढके ओ छी ढंगी जाका लबड़ी नहि बनू जाउ कहै नहि छै आइए ना जी, हम अभी तक बैठे हैं, आइए ना, बैठिए यहाँ पे बैठिए। गैदाय गैदाय गे केहन बेशर्मा बेशर्मी छै कहू तऽ। आइ के छोरा छोरी भागि के एलै कहै छै कि जेना आइए ना जी आइए ना। केहन बजर खसुआ हमर ई बहिन पुत भऽ गेलै। हैं एकरा एना नहि, अगर जे कोइ कहीं एतऽ चलि आयत तऽ हम ही फँसि जायब आ हमर घरवला फँसि जायत। ताहिसँ पहिले जे छै हम कनियाके फोन कऽ दै छियै आ आ कऽ छौड़ाके लऽ जाइ छै। जाइ छियै हम फोने कऽ दै लए। बाबू लो खो, खाओ खाओ तुम। हाँ ऐसा ही तो- डार्लिंग जी आप खाओ। बहुत सुंदर बहुत सुंदर। अरे प्यार करने वाले कभी डरते नहीं, जो डरते हैं वो प्यार कभी नहीं करते हैं। खाओ। हाँ। आहा। सुना खाओ। नहीं हम खेबे नहीं, खाए के मन खा लो, खा लो। टेंशन हो है। अरे टेंशन क्या चीज के करते हो तुम? हैं? खोजी होते। भूख से देखो तो पजरा में पजरा सटा है। क्या करूं, कुछ नहीं फुराता है। खा लो खा लो, एक एक कर, एक एक कर। बाबू ने सोना नहीं। भाग नहीं खेबो। नहीं खाओगे? नहीं। यही तो तुम्हारा नाटक बहुत खराब है। फिर पेट खा लो, मौसी होता आए हैं, अब खाना कब नसीब होगा नहीं नसीब होगा के देखा है। डार्लिंग पानी चाहिए। पानी पियोगे? हाँ। ठीक है हम ला देते हैं पानी। ठीक है। रुको हम पानी लेके आते हैं। तो बड़की कनिया। हाँ मौसी गोर लागे छियन। हाँ, नीके रहू नीके रहू। केना केना मौसी फोन केलखिन ये? कहलहुँ बहुत जरूरी काज ला अहाँ के फोन केलहुँ हन कनिया। बहुत जरूरी काज ला? एहन कोन जरूरी काज छै से? चूना लाल भागि कऽ ओहि छौड़ी के लऽ कऽ हमरा एहिठाम आयल हन। हाँ चूना लाल छौड़ी के लऽ कऽ भागि कऽ हिनका ओतऽ गेलखिन? हाँ गै मिया गै मिया, आइ अतऽ हमसब परेशान छी। छौड़ी के बाप दादा सब सब हमरा ओतऽ अबै है, गाँव के मुखिया सब सब अबै है, छौड़ी के लऽ कऽ गुब्दी मारने है हिनका ओतऽ। हाँ दुनू बैस कऽ घर में खाना खा रहल हैं, ताहि दुआरे अहाँ सब आउ आ एकरा दुनू के एतऽ से लऽ जाउ। तोरी बहिनी ई हमर मौसी कते चालाक छै। आँय हमरा सबके घर में भेज देलक खाना खाइ लए आ ई अपने हमरा भौजी के फोन कऽ के बजा रहल यऽ। आँय जी छोड़ो खाना पीना, चलो चलो यहाँ से, जल्दी निकलो जल्दी निकलो ना। कथी भेलै सिया? हाँ ठीक छै ठीक छै, राखै छी, आउ जल्दी आउ। हाँ आब आब रे चूना लाल। हाँ? चूना लाल कितै कितै ई तऽ खाना खाइ छलै एतै। हाँ कहाँ गेलै चूना लाल? ए, चूना लाल छै रे गे दैया गे दैया, अखने तऽ दुनू घर में खाना खाइ छलै आ कहाँ तुरते भागि गेलै? देखियो अपना सबके किस्मत केहन छै, घर से तऽ भागि गेलियै अपना दुनू गोटा, लेकिन नहीं हमरा पास पाई कौड़ी है जे यहाँ के हम कतौ लऽ जायब आ नहीं रहै के कतौ ठिकाना छै। ये तऽ की करबी आब अपना सब ये? समझ में नहीं आबैया, किस समझ में नहीं आबैया। कते आशा और विश्वास के साथ गेल छलहुँ मौसी ओतऽ, जे मौसी ओतऽ जायब मदद करत मौसी, आ मौसी तेहन हमर दोगली निकलि गेल जे हमरा भौजाई के फोन कऽ देलकै। ये की करबै यार? नहीं घबराओ नहीं घबराओ, अरे हम छी केना अहाँके नहीं साथ। घबराओ केना नहीं? कोनो छोटका मोटका अपना सब कांड निकल लिया भाई के लिया। अरे जहाँ अहाँके हम मंडप पर से भगा के आनलहुँ ત્યાં यहाँ के हम साफ कोयला के यार कोनो चीज के टेंशन लैके नहीं जरूरी छै, हम छी ना अहाँके साथ, हम छी ना। नहीं घबराउ, नहीं घबराउ। सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै, सब ठीक भऽ जेतै। भगवान ई के है? गुड्डी गुड्डी भाग, पुलिस एलो, भाग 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 गुड्डी। हमर बाबू पकड़ो, पुलिस भाग नहीं सकते हो, रुक जाओ तुम दोनों, छूटेंगे नहीं तुम दोनों को, क्यों कि हमको जो है ना तुम दोनों को पकड़ने का वारंट मिला है। अरे रुक जाओ चोट्टा, तुम दोनों रुक जाओ। चट्टा कहीं का, तुम दोनों प्रेमी प्रेमिका यहाँ पे हो हैं? इसको बांधो, इसको हाथ बांधो। और तुम लोग कानून का हाथ में मत लो। कानून के हाथ में मत लो आप लोग, छोड़ दो इसको, ले चलो पकड़ के गाड़ी में बैठो। चलो छोड़ो, तुमको प्यार का भूत थाना में उतारेंगे। चलो चट्टा कहीं का, तुमको थाना में जो है सब बंद करके इतना पिटाई करेंगे, इतना पिटाई करेंगे, प्यार का भूत उतार देंगे। अभी अंदर से निकला है और प्यार करने चला गया। चलो तुम लोग समाज को गंदा करती है। बहुत प्यार करे छी, हमरा छोड़ दिया। प्यार तो अभी तुमको थाना में निकालेंगे। प्यार करता है चोटा कहीं। इसको पकड़ के रखो, इसको पकड़ के रखो, इससे अलग करके। अरे छोड़ाओ इसको। चलो बैठो, अंदर बैठो। अरे बैठो ना अंदर। अरे इसको अलग बैठाओ ना, इसको इसमें मत। बैठिए। हम उसी गोर लगे छियै। नीके रहू कनिया। अरे केना के भाग गेलै दुनू छोरा छोरी एतऽ सँ? आँय, हिनका घर एलै तऽ पकड़ के रखे के चाही ना। ये कनिया, अहाँ से जे जखन हम बात करैत रहियै आ से लागै छै जानू कि तखने जे छै दुनू निकलि गेलै, बुझलियै? सौंसे खोजलियै हम, एम्हर ओम्हर सौंसे तकलियै, कतौ नहि मिललै। ये कनिया, बात जेहन जेहन ओ छौड़ी बाजै छलै, जे अहाँ रहितै तऽ अहाँके जे छै हँसी लागित, तेहन तेहन बात बजै छलै। हँसी की लागत हमरा, तऽ थू थू भेल है हर जगह, थू थू भेल है। गाँव घर में ततबे लोक हमरा दूर छी करैया। रास्ता पे रहि अबै छलै हमरा लोक सब कहै छल, आ ये केना के अहाँके दियोर छोड़ी के लऽ कऽ भागि गेल, केना के छोड़ी के भगा लेलक, केना के की करलक। आ ये कहत नहि, कियाकि कांडे एहन नहि केलकै या छरबा तऽ कहत नहि। हे देखियौ घर जे छै घर एहिठाम दुनू बैस कऽ एके थारीमे खेलकै हन। आ गे दाइ, गे दाइ, छौड़ी जे जेहन जेहन बात बजै, की कहै छलै कनिया, हम जो है चुना लाल से प्यार करते हैं, हम उसके बिना नहीं जिएंगे, जान दे देंगे। छौरा गे दाइ, गे दाइ, छौरा की कहै छलै, हम प्राण दऽ देबो मौसी छौरी हम खातिर। छौरी के की दोष दिए जब सिक्का अपने खोटा छै तऽ अपने सिक्का ने खोटा छै। आँय, छौरी के की दोष दिए हम? कहीं के नहि छोड़लै, कहीं के नहि छोड़लै। कतबो समझलियै बजर खसुआ के नहि फोन के कराबि गेलै। एक मिनट, ककरो एक मिनट। हेतै उठा। हेलो। हेलो जी, के? पुलिस स्टेशन से बोल रहे हैं। पुलिस स्टेशन? ये मौसी, पुलिस स्टेशन से फोन आयल है। बात करियौ ने, बात करियौ ने। पुलिस स्टेशन से फोन? जी, पुलिस स्टेशन से बजै छी अपने? जी, चूनालाल का कौन बोल रहे हैं आप? हम भौजी बजै छी, हुनकर भौजी। जी, चूनालाल यहाँ थाने में बंद है। थाना में? जी, अगर आप छुड़ाना चाहते हैं तो थाने पे आ जाइए। थाना में? अच्छा ठीक छै, ठीक छै, आबै छियै हम, आबै छियै। की कहलक? चूनालाल पकड़ेलै, पुलिस वास्ते पकड़ के थाना में बंद छै। गे दाइ, गे दाइ, छौड़ा पकड़ा गेलै? पकड़ा गेलै। जहाँ बात के डर छलै आखिर वएह भेलै। केस फौजदारी भए जेतै, बुझते छथिन केस कते खराब होइ हे भगवान। कनिया। मौसी, हम अकेले की करबै? की करबै, जहाँ बात के डर छलै सेहा बात भेलै। चलत नहीं हो, चलत यो थाना पर जाय पड़तै। या थाना पर जेबै आ पुलिस वाला की कहतै की नहीं कहतै से नहीं जान। मुखिया जी, इन दोनों को तो थाना पर से यहाँ पे ले आए हैं, अभी क्या करना है इन दोनों को सो बताइए। देखियौ सिपाही साहब, हम तऽ कहै छियै कि समाजे में जे है बात के निपटारा कऽ के बात के मामला के खत्म कऽ दिए। वो तो बात सही है, लेकिन इन लड़का के परिवार का कोई आएगा तब तो। अरे अहाँ ओकरा फोन केने रहियै? फोन तो किए थे, लेकिन हम बोले थे कि थाना पर है, आ वो तो थाना पे आएंगे, लेकिन इन दोनों को तो यहाँ पे लेके आ गए अरे हैं। वो आ जाएगा खोजते खोजते, चिंता मत कीजिए। हम चाहते हैं कि समाज में इस चीज को जो है निपटारा कर दें, काहे कि अगर जेल जाएगा तो इसका भी जिंदगी खराब हो जाएगा और इसका भी जिंदगी खराब हो जाएगा, दोनों का भविष्य बर्बाद हो जाएगा। हाँ वो तो सही बात है, दोनों को भी जिंदगी खराब हो जाएगा, भविष्य खराब हो जाएगा। अभी इन दोनों को ये लाइफ थोड़ी है प्यार मोहब्बत करने का। वही देखिए ना, अंडा में से निकला है और प्यार मोहब्बत करने लगा ये सब, हैं? ठीक प्यार है। मोहब्बत करने लगा। कहाँ छै, कहाँ छै? गई दैया के दैया के मैं आ गई मैं आ गई न कटौ ना न कटौ ना यह करै छा यह आय रे बजर फसुआ तू कखन घर में से निकल के भगलही आय कम से कम एको बेर से कहता हमरा चोरा पटी वाली हम थाना पर में गेल छलियै हम तऽ पता चलल कि समाज में बाबू समाज में बैठल छै सब गोटे ताहि दुआरे तऽ एहि तकते तकते बड हम की कहने रहू अहाँ के की कहने रहू हैं देखियौ अब लेकिन अहाँ कुछ बजलियै तब जाके हम आगे बढ़लो आप लड़का के भाभी हैं आप क्या पकड़ लो जी हम ही भेलियै कुपत नरहा के भौजाई हम ही छियै इन चोत्ता को तो इतना मार मारते ना इतना मार लेकिन ये मुखिया जी बचा लिया सरकार- बोला कि हाँ, नहीं मारियो मारि पीट के कथी होते ना समझे के कर देलकै गलती आब की करबै मारला सब गलती सुधार भऽ जेतै आँय? सही बात की कहै समझेबै दरोगा बुझेबै जी। तब जाके बुझतै अरे गलती की गलती तऽ बड़का गलती केलकै हन दरोगा बाबू हमरा सबके छोड़ि दिअ कियाकि हम दुनू गोटा एक दोसरे के बहुत प्यार करै छियै अरे चुप रहू अहाँ मुंह बंद करू से मुंह बंद करू देखै छथिन मौसी सामने में पता नहीं तोरे की देखल घुसि ना गेलै। समाज के लोग सीखते रे आय मुखिया तोय जी। देखल ना बाल बच्चा बिगड़तै तोय देखा देखा देखे देखा सुना आय मुखिया जी कानून का हाथ में मत लीजिए अभी दरोगा यहाँ पे बैठा है और आप जो है सो उसको मार रहे हैं भाई साहब समझा रहे हैं हम समझा आपके रहे हैं बाल न काटता है मुखिया जी। एक घंटा दीजिए तो बंदूक से मुखिया जी मारेंगे लेकिन रास्ता से मारेंगे ये समाज के सामने नहीं मार सकते हैं अस्थिर रहिए हम मुखिया जी हम तऽ सब गोटे से ओसे हाथ जोड़े छियै कि देखियौ जेल में देला से कोनो फायदा नहीं आय जहाँ तक कि भविष्य अगर खराब भऽ जेतै एकरा छोड़वा दियौ सही बात हम कहै। समझा बुझा के अपना घर में रखबै हम समझा बुझा के वएह बात तऽ हम सब सोचि रहल छी ना आइ के बाद एहन गलती नहीं करतै नहि आइ जे करतै। अहाँके देवर जेल चलि जाय तकर तऽ भविष्य खराबे छलै ने इएह चलते न कहै छी मुखिया जी जे केलकै से केलकै आब जे छै छोड़ि दियौ दोबारा एहन नहि करतै एहन गलती कोनो नहि होतै कोई एहन गलती नहीं होतै लेकिन समझला तैयार है लड़का समझते कोनो नहीं, अखनो कोई हम प्यार करता है समझते कोनो उससे नहीं। प्यार करता है टांग हाथ बांध के घरे में रखबै कतौ नहीं जाय देबै नीक लागै छौ एना मे भौजी हम ओकरा बिना गुड्डी बिना जी नहि पायब हम मरि जायब हम अरे मर जाओ देख लियो ई नीक देख लियो। होतै हाँ, छोड़ दियौ समाज बाबू छोड़ दियौ आह, एहन कुछ नहीं होतै अब देखू चोरा हम पटिवाली निगरानी मामला बहुत रखबै। जटिल भऽ रहलै लेकिन है इनको कहि दियौ अपना बेटी के निगरानी रखतै अपन बेटी के संभालतै जरूरी नहीं कि सबटा गलती हमर दियो रे के है हम अपना बेटी के संभाल अरे मुंह बंद करो मुंह बंद करो बाप बाप माई का जो है सो तुम इज्जत खराब कर दी हैं? डर लागे छै अरे मुंह बंद करो हैं? सबक विचार नहीं होता है हैं? बाप माई इतना भरोसा करके तुम लोगों को पढ़ाता लिखाता है, हाँ। हैं? ताकि मेरा बेटा बेटी आगे बढ़े और तुम लोग क्या करती हो आई, आई। अरे पकड़ो इनको ए, सिपाही साहब एना नहि मारतै। एकरा जेल भेजू जेल भेजू एकरा। मुखिया जी मुखिया नहीं जी नहीं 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 मुखिया जी अखनो ई लड़का नहीं समझलक हन अखनो नहीं समझलक हन अरे पुलिस के सामने तुम लोग को डर नहीं होता है गोली चला देंगे गोली चला देंगे चलाओ चलाओ दरोगा बाबू नहीं डराइ छी हम सब गोली से अच्छा कुछ से नहीं डराइ छी अरे अच्छा पुलिस से नहीं डराइ छी चलो हटो। ला जाओ अपना बेटे के ला जाओ चुनालाल नहीं रही सब तोरा बिना ओकर रिक्स के लेतै अरे अभी हम लछी कुछ नहीं करते हाँ आइ दिन से करल तो तो बर्बाद कर दे अच्छा ठीक जेल में तो अरे सुनिए ना दोबारा सुनिए इसको वैसे थोड़ी छोड़ेंगे यहाँ पे पहले साइन कीजिए और इसका रिक्स लीजिए कि अगले बार से ऐसा नहीं करेगा हाँ हाँ कैसी हो संभालिए कैसी हो अपना तुम देवर को संभालिए जी मुखिया जी संभाले छी चल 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 घर लगे चल भौजी हमरा गुड्डी से दूर नहि आई आई आओ आई सुनिए आई आई अरे भाग गया साइन भी नहीं किया भाग गया मुखिया जी हैं? इसका रिक्स तो आप ही को लेना पड़ेगा अच्छा छोड़िए हम करवा लेंगे हमको रजिस्टर आप दे दीजिएगा उसके आंगन में जाके हम साइन करवा लेंगे हमको वहाँ पे थाना में जवाब देना पड़ेगा हैं? दो प्रेमी प्रेमी का पकड़ाया था उसका साइन भी नहीं हुआ यहाँ पे देखिए हम पंचायत का प्रतिनिधि हैं मुखिया जी हैं हम पर ही भरोसा कीजिए हम जो काम आपका बच गया ना वो काम हम करवा देंगे ठीक है ये लीजिए उनसे साइन करवा के और थाना पे आ जाइएगा ठीक हाँ, ठीक है अभी हम चलते हैं ठीक है ठीक है जय जय बाबू चुनालाल तोरा चुना लाल छिकै छौ। अरे बाबू हाँ मुखिया जी देखियौ प्यार के लसेर बहुत खराब होइ छै से तऽ होइते छै मुखिया जी उ लड़का जे है जिद्दी आशिक से यहाँ के बचिया के गुड्डी गुड्डी कहि रहले हन आ ई बचिया ओकरा चुनालाल चुनालाल कहि रहले हन हैं केना केना के तऽ हम जे यहाँ के बेटी के जान बचबा देलहुँ से तऽ बचबा देलियै एहन नहि हुए कि फेर दोबारा एहन कांड करे ताहि दुआरे सबे सकल बियाह शादी कऽ कऽ एकर मामला खत्म करू सही कहलियै मुखिया जी विवाह कऽ के एकरा झंझैते हम खत्म कऽ दै छियै बौआ जे भेलै से भेलै ओ बात सब छोड़ आ जे जे बात जे छै भौजाइ कहै ह से बात सब समझ केना केना के जे छै हम सब तोरा थाना से छोड़ा के लेलियै हन से हमही सब जानै छी भरि दिन बौएली आँय आब जे छै बात के बुझ समझ कमा धमा दूगो रुपैआ जेबी में रहता तऽ कहै छै दूगो रुपैये पर जे छै घर में मौगियो टिकै छै बुझल है आ रुपैआ पैसा नहि कमेबह तऽ के तोरा पर टिकतऽ मानै छै हम भगा के लऽ आयल छलह लेकिन पैसा कौड़ी जेबी में रहितऽ तहन ने नहीं आँय? प्यारे से पेट भरतै ना प्यारे से पेट भरतै प्यारे केला से ताहि चलते जे बड़ भौजाइ है से कहै है से कर बुझलह दू रुपैआ कमा कऽ धेने रहबह आ बियाह शादी के की छै अरे नीक लड़की नीक घर दुआर जे छै ताकि कऽ भौजाइ कऽ देतऽ हमहूँ सब कऽ देबह बस शर्ते दूगो रुपैआ जेबीमे रहबाक चाही बुझलह कते बात शौक समझ। अरमान छै कि नीक से दियर के शादी बियाह कर आँय? आ ई भगौरा बने है भगौरा बताबऽ बड़ भौजाइ छ माय दाखिल छ जे बात समझाबे ओहि बात के कम से कम गौर तऽ करही आँय अरे मैं नहीं हो आई बड़ भौजाइ मैं दाखिल जे छ तोरा ला कोनो खराब सोचे छ कि नीक बात सोचे छ आँय ताहि चलते जे भेलै से आब छोड़ आ खो पी आ जे कहै छौ से कर आ कनिया चलै छी हमहूँ जे जहिना तहिना घर दुआर के देखलियै सटा देलियै चलि एलियै छल माल जाल सब भोकरैत अच्छा हेतै ठीक छै मौसी चलै छी चलो। जाइ छियौ बेटा नीक से रह नीके रहू खुश रहू रहू बढ़िआँ से चलै अच्छा हम छी समझा के बुझा के रखबै जाइ छी खाना पीना बना दै छी खा लेब और हम तऽ कहै छी कि अहाँके भैयाके फोन कऽ दै छियै हँ टिकट कटवा लिअ चलि जाउ भैया लगमे नीक रहतै ओतऽ जे रहब तऽ काम काज करब मन दिल लागल रहत छौड़ीके बिसरि जायब जाइ छी खाना पीना बना लै छी खा कऽ कतहु चलब एते जल्दी केना हम बिसरि सकै छी गुड्डीके हम किनो नहि बिसरि सकै छी ओकरा कियाकि उएह हमर जान छै उएह हमर प्राण छै ओकरा दिलमे हम बसेने छी हम बिसरि नहि सकै छी जेना हेतै तेना हम अपन गुड्डीके हासिल कऽ के रहबै हासिल कऽ के रहबै कहलियै बौआ दालि भात चोखे बना देतियै गे माय गे चुनालाल चुनालाल यो बौआ चुनालाल गेदा गेदा एक हदी छोट पल के अंगना से भाग त नहीं गेलै भाग त नहीं गेलै गे माँ गे केना केना के छोड़ा के ललियै कुमर ठेला के फेर भाग के गेलै फेर भाग के गेलै अंगना से अब ना जान की करते नहीं करते से नहीं जान दाय तोरा कते धूमधाम से हम विवाह कऽ देलियौ हन निके जेते बसिया घर में मुखिया जी हाँ हाँ कनि नमहान के चारि लाइन कनि समझा दियौ कनि यो झुआर बाबू अहाँके तऽ हमेशा हम सपोर्टे करैत रहै छी का कनि समझा किया नहि दियौ कहबै अपने। किया नहि कहबै लेमहान लेमहान जी कहलहुँ कि एहि बचिया से जे कोनो तरहके त्रुटि हेतै आ दिक्कत हेतै तऽ एकरा जे अपना बचिया समझि कऽ माफ कऽ देबै देखिए बाबूजी हमरा घरमे सब इंसान ठीक यऽ केओ किछु नहि कहतै हिनका बुझलियै ने हमर कनिया भेलै आब आब हमर अमानत भेलै हमर माय बाबूके रहलै सवाल तऽ ओ बेटी सन हिनका मानतै बस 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 इएह बात हेबाक चाही बुझलहुँ धिया पुता है नहि कोनो बात बुझै तऽ ओकरा बुझा समझा कऽ रखबै अपना घरमे बाबूजी टेंशन नहीं करथिन अब विदागरी के तैयारी करथिन बिदागरी नहीं हो सकता है चुनालाल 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 हट जाइए ए, ए, ई के सरबा किछु नहीं काट सके प्यार के भूता कहते उतर ना उतर जादे भूत चार दम फाड़ दब ओकरा की बुझ रहल छी रे हाँ मुखिया जी देखबी को कहते हैं छोड़ देने के लिए जा छोड़ देने के लिए मुखिया जी बाबूजी ये के छथिन ए जा जा अहाँ के छी हट कथी से फोन देबी ए, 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 लड़का चुनालाल छोड़ देना रा बाबू के हो रे करबै रे मर्डर कर दो तोरा। छोड़ दबो रे। सीधा सीधा की बुझा के बतबै छौ फोन कऽ। मर्डर कर देंगे हम तुमको। अखने पुलिस में फोन करै छी हम। हेलो हेलो दरोगा जी। हाँ, बनुका दरोगा बोल रहे हैं। जल्द से जल्द अबियौ तऽ ढोरापुर। हाँ, ढोरापुर अबियौ। क्या हुआ? अरे वएह लड़की नहीं छल जकरा अपना सब छोड़ि देलियै का। हाँ, क्या हुआ वहाँ? ओकरे विवाह में आके जे फेर से जे उ बाधा डालि रहलन चूना लाल। फिर से बाधा डाल दिया? हाँ, हाँ। उनको तो समझाए थे ना। त्या दुआरे अहाँ जल्दी अबियौ। ठीक है, मैं अभी आ रहा हूँ। ठीक है, ठीक है। आ रहा ये क्या मर्डर कर दूंगी। बढ़िया होइया सबके तोड़ता रहे सबके। ए झूलल बाबू, छोड़ू एकरा सबके। एकरा दुनू के जते मिले के मिले दियौ। दरोगा के फोन केबे के लिए आबिते हेतै, सीधे पाए लो तक थाना अपने मुंह से मिले दियौ। सुनिए ना, ये कौन है लड़का ये आ क्यों ऐसा कर रहा है? यौ की कहू, गांव घर में एहन आशिक बहुते रहै है का, उएह में से इहो एकटा आशिके छै। तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में, तोरा ससुरा में ये बजान गे पगला के भेष में, है गे गुलारी के फूल बन जबही पियबा के देश में, गुलारी के फूल बन जबही पियबा के देश में, खड़ा रहे तू गेट पर बिहौती ड्रेस में, है गे खड़ा रहे तू गेट पर बिहौती ड्रेस में। हाँ, बढ़िया लगा है तो, बड़ी बिहौती ड्रेस में। तोरा रे नने रे सगुआ। आदमी दरोगा जी के। मर जीबुआ। यस सर, भाई आशिक। भूत उतार दिया प्यार के। प्यार के भूत उतार। अरे तुमको अभी हम प्यार का भूत उतारते हैं। आई, आई, हट के रहो। अरे मुखिया जी, इसको अलग करो, अलग करो। इसको हम अभी जेल ले जाते हैं, उसको जेल का हवा खिलाएंगे। हाँ हाँ, अब वह उपाय छै। मुखिया जी जोर से खींचो। अरे यहाँ के देवर तो हाथ कह देलकै, हाथ पार कह देलकै का। हाँ, चेतावनी यहाँ के दे रही है, बात बुझलियै यहाँ? कतबो हम ध्यान देलियै, कतबो नजर रखलियै एकरा पर, तैयो हमरा आँखि में धूल झोंकि कहलियै आबि समझा गेलै। बुझा कर राखब। अरे छोड़िए, अब जो है ना थाना में उसको समझाइएगा। अरे छोड़िए, उसको हम समझा के गए थे ना, फिर भी वो बात नहीं माना। अरे चलिए, अरे थाना में इसको ले जाना तो वहाँ पे अरे छोड़ दे दरोगा जी। थाना में आके बात कीजिए, थाना में आके बात कीजिएगा। थाना में आके। हे भगवान, जे चीज ला बार बार डरली वह बात भेले, वह बात भेले, चल गेबे केलै आखिर जेल। देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब। अरे एहि तरह के घटना अपना गांव समाज में देखा के मिले छै। हाई कल के नवयुवक लड़का लड़की सब प्यार मोहब्बत में गांव समाज के मान मर्यादा सब कुछ बिसर जाय छै, लेकिन एना नहीं करवा के चाही। अरे गांव घर के जे रीति रिवाज छै, जे मर्यादा छै, ओकर अंदरे बन के रहे के चाही। अगर नहीं एहने करते प्यार मोहब्बत में जाकर बदनामी करते सबके, तो फिर वह हाल होते जे कि चुनालाल के भेलैया।